आ हम खड़ा छी हम अपना सब हमरा गाँव से गुजरैत कमला नदी के तट पर, जकरा हम सब प्यार से अपन कमला माय कहै छी। आ ओकर दुर्दशा देख के अहाँके आँखि में पानी आबि जायत। हम छी हरिओम कश्यप, सहयोगी राजा बाबू ठाकुर के साथ। अहाँ सब देख रहल छी आरबीटी न्यूज मिथिला। देखू ई कमला नदी के हाल। नाम के लेल ई नदी छै, मुदा आइयो एहिठाम कुभी के कब्रिस्तान बनि गेल अछि। गर्मियों के समय आबि गेल अछि, जल स्तर पताल में जा रहल अछि, मुदा प्रशासन और सरकार के एखनो नींद नहीं खुलि रहल अछि। किसान के जखन खेत पटबै के समय आबैत तऽ हुनका एहिठुमा के कमला नदी सूखल भेटैत अछि। नहर के कोनो ठिकाना नहि अछि। कि सरकार के बाढ़ि के समय खाली करोड़ों के मुआवजा बांटे के काम अछि? हुनका किसान के कि सुखद खेत और किसान के प्यासल किसान के कोनो मोजर नहि अछि, मोल नहि अछि। देखू ई कुम्ही ई नदी के मारि रहल अछि और नदी के पानि सोखि रहल अछि। एकरा साफ करेबाक लेल कोनो फंड नहि आबैत अछि। परी के क्षेत्र के प्रतिनिधि से इएह कहऽ चाहैत अछि छी कि जनता के ई समस्या अहाँके देखाइ नहि दैत अछि। वोट के समय ही अहाँके किसान और जनता के याद आबैत यऽ, ओहिसँ पहिले अहाँके जनता के कोनो मोल नहि छै। आइ कमला नदी और नहर के निर्माण मिथिला के सबसँ बड़ा जरूरत अछि। आइ अगर हमसब आवाज नहि उठायब तऽ भविष्य में हमर सबके खेत रेगिस्तान बनि जायत। एहि वीडियो के एतेक शेयर करू कि सरकार के कमला नदी के साफ सफाई के लेल और नहर बनाबऽ के लेल विवश भऽ जाय। हम अपन सहयोगी राजा बाबू ठाकुर हरि के साथ हरिओम कश्यप। जय मिथिला, जय मैथिली। देख रहल छियै आरबीटी न्यूज मिथिला।